जय मैथिली जय मिथिला। अहाँ सबके ऑनलाइन कोर्सके बड़ डिमांड छलै, तऽ ऑनलाइन कोर्स तऽ चलिए रहल छलै। आब जे छै ने पुनः 2027के लेल, किएकि 26के लेल तऽ उनटा गिनती की आब तऽ कोइ गिनतिए नहि रहि गेलै, तऽ 27 28के लेल जे छै ने अहाँके शुरू भऽ रहल छै। 27मे अगर जँ एग्जाम देबऽके अछि तऽ सबसँ उपयुक्त समय इएह छै। लाइव क्लास शुरू भऽ रहल छै। लाइव क्लासमे सङ्गहि अहाँ टेस्ट वगैरह सेहो दऽ सकै छी। तऽ आउ, 5 अगस्तसँ 12 बजेसँ लाइव क्लास शुरू भऽ रहल छै प्रबोधन I S ऐपपर। एडमिशनके लेल प्रक्रिया शुरू छै। अहाँ जाकऽ ओहिठाम डेमो क्लास देल गेल छै, लिखलके लेल सिखायल गेल छै। अगर जँ किनको कठिनाइ हुए कि हम लिखब कोना, तऽ समस्याके समाधान अहाँ ओहिठाम जाकऽ कऽ सकै छी। फ्रीमे ओहिठाम उपलब्ध छै वीडियो, अहाँ देखू। 5-6 क्लासमे अहाँ लिखऽके सीख सकै छी। प्रांगत तऽ नहि भऽ पायब, लेकिन हँ एतेक अहाँ जरूर बुझि जेबै कि हम लिख सकै छी। प्रैक्टिस करऽके छै। क्लास चलैत चलैत जे छै ने हम एक आध मासमे पूर्णतः झुरझार तरीकासँ हम लिख सकै छियै, एहिमे कोनो दिक्कत नहि होइ छै। तऽ आउ अहाँ जुड़ू आओर मैथिली I S, मैथिलीसँ I S बनऽमे अहाँ सफल होउ। तो एहिके लेल जे छै ने अहाँके एखन जे लाइव क्लास शुरू भऽ रहल छै, एहिके लेल अहाँके किछु विशेष छूट सेहो उपलब्ध छै। ओ ऐपपर जाकऽ अहाँके अवश्य पता चलि जायत। अहाँ जाउ, देखू प्रबोधन I S ऐपके आ लाभ उठाउ। मिथिला मैथिलीके लाभान्वित करू, अहूँ लाभान्वित हो। जय मैथिली, जय मिथिला।